क्या बेला दिया गे? रुक जाए, रुक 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 रुक। हाय हाय, रुक हाय, उधर कहाँ चले? देख इधर गे, ये बेला दिया के श्याम वाला खेती हौ, यरवा वाला खेती हौ गे। आ ओकरा कत कैलो से? हां गे, या कठू का कटे लगै छी घास। आय ये भुटिया मोगी गे, के तू के छे गे? के तू के छे? आय बड़ा शौक हौ तऽ से के कही जे खेती कऽ देतै घास के, आ या के कटी है। ये दीदी सुनू ना, घरवा बुढ़वा की अथी कत की बैगन के गाछी ने मारे के का घास फरली, चलू ना काटि लेब। ओ बथाने लगन जे बैगन के खेत है। हां ये दीदी। अच्छा, हमहूँ देखले छलियै, लेकिन घास तऽ छलै बड्डे। चलू ना देखिए। खूब हरियर एते टटा घास है, आ कतुक तऽ घासो नहीं मिली अभी तक। देखै छी जरल जमीनी, कतुक नहीं पानि पड़ी नहीं कुछ। हमर गाय बियाइल है, देखबे करै छी अहाँ, ओकरा नहीं हरियरी देबै दूध कहाँ से लगतै? आय तऽ हरियरी देबै तखने ने दूध लगतै। हाँ यो दीदी, देखियो ने दीदी, या मारे है घास ये। काटू जल्दी जल्दी, ई तऽ भोरबा बुढ़बा सब दियो ये न होय बच्चा खसो मरची वाला क्यों चक्र ने घास काटि ले होय तऽ मारे के गाड़ी पर गाड़ी पर आ देख तऽ मारबो करो, बुझलियै? ई अथी अथी तऽ दोपहर के टाइम में के अथी ताले अथी अथी ताले काटि खुटि के निकलि जाय ओकरा कोन ठीक छै ये बुढ़बा, कमरा से कमरा नुकायल रहै छै, बुझलियै? से तऽ देखबे करै छी, बुढ़बा एक नंबर बदमाश छै। बहुत बदमाश छै। आ ये दीदी, आ एते जे घास जे जरी है, एकरो ती काटे लेबै की भऽ जेतै? बुढ़बा कियो नहीं है। से बुढ़बा सोचे है पहिले जे ई गाछ तऽ सुखायल तऽ उहे जरिये तऽ कहै छियै, कियो नहीं के जाने गेली। अहाँ के भैंसी कै लीटर के दूध दैया ये? ये कनिया दूध नहि दै छै, अभी सुखि गेलै, बुझलियै? 2 महीना के गाभनो भऽ गेल छै हमर भैंसी। ओ हम तऽ कहै छी बुझाइ लगबे करी हवा, हम की जाने गेली। हम कोई तऽ नहीं जाइ छी अहाँके घर से, जानब अपना काम धंधा से फुर्सत नहीं, की जाउ अहाँके घर। से एखन तक बुझै छै माल जाल में लोक बिजी रहै छै। से तऽ देखबे करै छी आरो। आम देखै छी एको गो नहि मजरलै हन। आँय, आ हम कहलियै कि कि दवाइ मंगा कऽ सब जे है गाछ के पटा देतियै क, आ से एको गो मज्जर नहि देख रहलियै। आँय, की भऽ गेल है से नहि जाय। परको नहि फड़ल रहै आ इहो बेर नहि मजरलै हन, तऽ आम केना कऽ फड़तै? केना कऽ फड़तै? खैर छोड़ा, अभी टाइम है, देखै छियै का एकर शब्द अपने में जे मजरे है कि नहि मजरे है। कल बैगन खेती देखने अबै छी, बैगनो जे रोपलियै आ से जे है उपद्रव केने है, टोल पर के लोक सब उपद्रव केने है। हाँ, जखने घास खाइ छी ई सबटा बैगन जे है तोरा लग भागि जाइए। धरू ना जल्दी, बुढ़बा चलि एतै तऽ माने बुझल। सोहा लेली भोरे तऽ काम करी। जा कऽ देखै छियै, खेत पथार केला से नहि होइ है का, खेत के जे देखो रेख करे पड़ै, बुझलियौ? आँय, दवाइ जे पटा कऽ देलियै, सबटा बतिया बुझाइ है मरि गेलै। बतिया मरि गेलै तऽ फेर जे केना कऽ फल धरतै आ फुलायल आइ जे तोरी में हरियर हरियर है। ई कोन मौगी घुसि कऽ घास कटै है बैगन में? ये ये बेला दिया के छे गे? क्या बेला दिया गे? रुक जाए, रुक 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 रुक। हाय हाय, रुक हाय, उधर कहाँ चले? देख इधर गे, ये बेला दिया के श्याम वाला खेती हौ, यरवा वाला खेती हौ गे। आँय ओकरा कत कैलो से? हां गे, या कठू का कटे लगै छी घास। आँय ये भुटिया मोगी गे, के तू के छे गे? के तू के छे? आँय आँख नहि जे के छै, नहि देखै छथिन से। बड़ा शौक हौ तऽ से के कही जे खेती कऽ देतै घास के, आ या के कटी है। जा केकरा खेत में के घास काटि लै छै एक मुट्ठी? हाँ बोरबा, तू बेसी मुंह से मार के बाजा, बुझला? ए! कते काटि लेलु ग मुँह से मार के यहाँ बाजू? अहाँ बाजू ना। कहल के उल्टा चोरिया आ तकर बाद सीना जोरी। तऽ की तऽ कथी आँय? ने काट ना घास कते लागत लगैया या खेती के तऽ हम जनै छी का। लाग के कुछ कर। आ तऽ ढोरी ढीला भेल है का? तऽ लऽ कऽ लागै छै तऽ लोक कथी बैगन कते ढोरी ढीला भऽ गेल हबा? आँय, कते? हमरा खेत में निरत घास सब नहीं काटू। अहाँ पूरा कऽ देबै हमरा? हमर भैंसी अहाँ पूरा बियाइल कऽ देबै हबा। हमरा यहाँ? हमर भैंसी बियाइल हबा, नहीं काटू। भैंसी खियाते ना दूध देत हमरा। ओ, भैंसी जे दूध देतै तऽ दूध यहाँ पीबै के हम पीबै? हम पीबै। तऽ किया देऊ आ के किया देऊ आ? हे, हट करो, हट करो। हट करो, जाओ। हाँ। बरबा जबरदस्ती करे। खेती पथारी मतलब कम पड़ गेलै जे रास्ते पे बाग कऽ दे जे चलहु में दिक्कत है। एतोरी के ढोरबा बुढ़बा किया लड़ाई कर रहलै? ई मौगी के है ना गई तो बनुकवा भैया के घर वाली है झुमरी तलैया वाली। जाइ छै हम झोर ओकरा बोलबे ला तऽ झोरवा बौरा तोर बहू के मारि रहल है, बाप रे खून कऽ देतै ई तऽ। जाइ छै बोलबे ला। हट के बंद कर, हट के बंद कर। कैला हट कैला हे मुंह पर थूक पड़ै है, फेर मुंह पर थूक पड़ै हम है। लोग के मुंह पर नहीं थूक पड़े है। हट कर तू हट ना। बेटी पुतौ छाता जाय आ कैदा में कैदा में। हां ए भोटिया मौगी लब लब नहीं बात ए तो वह हंसुआ से या के निकाल देबो। हां यही हंसुआ से ना ओइ पार जा भगपुरा तो ओइ पार जा। ए तू देखबी, तू देखबी, तू देखबी। केना के खेत पटेबे? आँय मोटर चोरा के लऽ गेलै। भाई के कहैत रहै छियै बौगिया के कि जैसे मोटर नहि छोड़बै तऽ कहै छै इएह कोनो चोर लऽ जेतै। आब लऽ गेलै, आब खेत कथी लऽ के पटेबै? हमर मोन तऽ तामस से मोन होइत रहैया जैसे घर में हम आगि लगा दिए। आँय हमर कोई वैल्यू है घर में? कोई वैल्यू? मोटर खोल के लऽ गेलै। आँय हो बनुका भैया हो चुलुम भऽ गेला। के रे मगरुआ? हाँ हो। की भेलो रे? की बाप रे मत पूछा हो, तोर घर वाली के खून कऽ देलका। खून कऽ देलकै? हाँ हो। के खून कऽ देलकै रे? घरवा बुढ़वा हंसुआ लऽ के रेते छला गर्दन। ए भाई हंसुआ लऽ के रेतै, ओकरा मोन बढ़ल है ना। ए ओकरा बाड़ी में कथी ने कथी करै छला आ तोर बहू के देखने छले हंसुआ भिरे ने ढोरवा बुढ़वा कोई आय हम तोरा खून करने बिना छोड़बौ नहीं। तोरी बही औजका हमर दिने खराब है रे। मोटर चोरा के लऽ गेल भीने, हमर घर वाली के गर्दन रेटे है ढोरवा बुढ़वा दिन। भाई की करू रे, की करिए कह? एकदम कल खराब भऽ गेलै तऽ मोटर कीन के आनलियै आ दूओ दिन नहि भेलै मोटर किनला आ चोरबा लऽ के चलि गेलै। अरे बुझ हमर घर वाली के बात पर छोड़ि देलियै, ओतऽ लऽ के चलि गेलै। अरे बनुकवा भैया कह ना, मोटर चलि लेता लेकिन तोर कनिया के जे जान चलि जेता तऽ दोबारा नहीं लौट के आबे वाला। अरे अरे रेतने है कि बतल है? अभी रेतबे करै छलै जा भाई तो बुढ़वा के तो चल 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 हमरा खेती में आय उल्टा रे बैगन तोड़बे, घास काटबे आ बैगन के नाम ले एगो नहीं छुलो तोर बैगन। के छन माने छन के कहि ना से के से कहि ना खेती कोन हमरा कथि के कमी है? कथि के कमी है? बुढ़वा तोर से हो के बुढ़वा के नाम ले, के नाम ले। हट के बा धोल देबो। अरे सामने की बात, की बात, की भेलै? की बात है? किया हमर घर वाली के मारे चाहे हो? के गर्दन रेते जहां से लगा? की करना हौ रे? की करना है? की ए मगरवा रे, तू तू देखली रे? हैं की बात, की बात, की की हमर घर वाली ई जे बैगन एते हम खेती में रुपया लगेली हां तोरा बहू के चलते है त हमर घर वाली कथि कह देलका? बैगन तोड़ देलका, उल्टा घास कटल का हुआ। हां आ न जान ओ झोरा में कथि रखने बैगन तोड़ लगल कि टमाटर तोड़ लगल से नहीं जाए। घास सिर्फ कट लिया अनेरा है त हमर घर वाली बड़ चोरनी हो। हैं हमर घर वाली बड़ चोरनी, बड़ चोरनी। सब भरिए भाई, भरिए बा तू, धक्का नहीं मार कथि ला धक्का? ए तू भरिए बा तू। ए हमर घर वाली घास काटेला, घास ई घास कथि है जा जाइत है? हैं किया काटतै? हैं किया काटतै? आ तमौगी से यहाँ चाल पर तो तोरा पूरा गांव में नहीं पूछे है कोई। बैगन तोड़ ले का घास कर कोई कोई तू नहीं चले छ, रोक रखे तू नहीं चले छ। हैं सो तू जे कहै छ ना बहु नीक है त पे झोरा चेक कर हमरा। कथि झोरा चेक करतै? कथि झोरा चेक करतै? हैं कथि झोरा चेक? आ भोर के बात कहै झोरा चेक करे दा रे। तू तेरे छी हैं अरे चेक करे दा ना, अरे चेक करे दा ना साथ में अखनी हमरा चेक कर दिया। बाप रे बाप, ई देखी रे मगरुआ मातुरी देखी घास के बहाने सबटा टमाटर तोड़ देलकै। आय घास काटे आयल के चोरी करे आयल कोझिया टमाटर कहले चटनी करू, चटनी बहार क मारि देबो हम। आय आब कथि कहबे ओकरा? कथि कहिए? आब कही, आब कही कि तोरा बहू के जे केहन छै छुछुनर हौता। आय ई सब जे लक्षण रहतौ त खेती में केना टपे देबो हम? आय ई नहीं, ई नहीं है, ई तोड़ने हेतै। ई सिखल छै ई सब किरदानी है। एकरा त लाठी मुंह में कोई दे। निकाल निकाल भागी कत छै? काल के गुठी के गुठी में भूत आ पछाती के लड़ा पर भूत। आय ला जा पकड़ के ला आय के शिकार पर आयल है। ला जा ना ला। आय दिन के बाद हमरा खेती में टप गेली त फेर देखा देबा के देखा दे। पकड़े वो अथी कल का पकड़े पकड़े भागे ए भुटिया गे कत्या उताने खुई चले तो। हां चलो उताने खुई। बाप रे बाप, ए श्याम वाला खेती में जाओ के बैगन तोड़ेला, श्याम वाला खेती में। आय जा जा काका। अरे मौगी कहां गेलै रे? मौगी घर गेलै, हम चले छै आ जइया चटनी खाइ ले। बुझा। अरे रे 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 मगरुआ की बुझा। तू मक्का के फायदा उठबै छै आय मिलबा हम। जो उ चटनी ने तोरा फायदा करतौ, कछबी भइ तऽ टमाटर सन के कछबी। बुझियौ संस्कार बाबू, अपने सब बुझियौ कते उपद्रव दऽ दै गाँव के धिया पुता या मौगी मर्दबा सब। आय अन्ना में लोक सब खेती पथारी केना के करतै साग सब्जी के? ई? ओकरा बुझे के चाही जे कते लागत लगै खेती पथारी में, कते मेहनत लगै है। आ अन्ना जे उपद्रव करतै तऽ खेती वाला केना जीतै? हूँ? आखिर ओकरो परिवार है, ओकरो लागत लगै है, ओकरो मेहनत लगै है। ओकरा सोचैके चाही, बुझैके चाही। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती जनाना सब केलकै हन, ओहन गलती सब नहि करब। चटनी खाके हुआ चाहे बैगन के तरकारी खाके हुआ तऽ मांगि कऽ खाउ, लेकिन चोरी के धंधा नहि कयल करू।